देखियौ सब तरि एकदम प्रयास छै जेकि नीकसँ नीक ढङ्गसँ हम तैयारी करी पूजाके। देख रहल छियै सब आदमी सब काजमे लागल छै। अबे यहाँ काम है, फिर जाओ, कोई नीक नहीं रहता, भाग जाएगा। तऽ हमसब अखन पोखरिके पुबारी घाटके दृश्य देख रहल छियै। देखियौ कते नीक ढङ्गसँ सब आदमी लागल छथिन। ओ पोखरिमे पैसि कऽ खर पतवार सब काटि रहल छथिन आ घाटके देखियौ कते नीकसँ सजा रहल छथिन। छैहे, सबके मोनमे उल्लास छै, एकटा नव विचार छै। साल भरि ओरियान केलाके बाद ई पाबनि देखबामे अबै छै जेकि हम कते नीकसँ नीक राणा माइके पूजा केलहुँ, ओरियान केलहुँ, व्यवस्था केलहुँ। देखियौ सौंसे तैयारी छै, साँझ धरिमे सौंसे घाट बनि कऽ तैयार भऽ जेतै।